कनिका मनिका ना बाहरियो ज्ञान लिअ पड़े है। हाँ। पढ़ाई लिखाई के सिवाय नाच गान एमर अलग उ सब होबो पड़ले की। मैडम मनोरंजन होबो पड़ले। हम लवली जरे नाच करबे। हाँ, तोरा तो हम आना, तोरा हम नचेबो आना। चला मतलब बाप जी उपली बात होई बाप जी अथी कले छौ तोला। चुप तोतरा बा। रे बजबे ला आब गीत गीत खेलै छी अंतराक्षरी। ठीक है? ककरा ककरा गीत आवे है कही? हमरा। सबके आवे, तोरा नहीं आवे रे? हमरा नहीं आवे है। कैला तोरा पढ़ू नहीं आवे आ गीतो नहीं आवे, कथी में तू भुसकोल चापट कर। हमरा आवे। ले तू तू गीत गो। गोरे हमरा लाज होइ छै। लाज होइ है तो छोड़ दे पीपी गीत। नहीं नहीं हम कहबै हम भाव खाइ छलियै। भाव खाइ छै तो हम के छी तोरा भाव खाइ छै? उठि कऽ। हाँ उठि कऽ ला मानिया गीत गाइए आ कनी नीक लागे। छैया मत जा तू थूते दलानी में, छैया मत जा तू थूते दलानी में, अदिया लागल बा हमली दबानी में, अदिया लागल बा हमली। रे एहने गीत सब सीखै छै? कोन गीत गा? ये नहीं सुता जो दलानी में आग लागल जवानी में, कोन गीत भेलै? ले दियो ने बजै छलैया। गीत मतलब केहन गीत गाबऽ पड़े है? केहन? सुन बैस तू, हम कहै छियौ कनी धार्मिक कनी विद्यार्थी वाला गीत गा ना, सुनैयो केहन गीत। हाँ मैडम। इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना। एहन गीत गाबऽ पड़े जैसे मन में शांति। मैडम थोड़े कोयली जाही बुझाली। गबै छी अहाँ। तू कैला बुझाय? कोयली जाही गबै छी हम। हाँ पीपी तू गो। हाँ। हाँ हाँ उ तोरा तो उ गीत बड़ नीक अबै है। कौन? अंबर से आई है। नहीं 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 शुरू से अंबर से आई है परियों की। शुरू से स्टार्ट भए अंबर जेतै से। ने तोते से। अंबर से। हाँ शुरू से अंबर से आई है परियों गबै छी। अंबर से आई है परियों की रानी, वो अंबर से कहली। मैडम एना कनी अंबर जे तार के हमरा आवे है। हाँ गो। मैडम कह देलकै अंबर से ताहि दुआरे कह देली। हाँ। अंबर से आई है परियों की रानी, है। देख इसे होती है सबको है रानी। देखियो माजा हम छी लेबै झाड़ के एकला दिस मुखड़ा झाड़ा है। देली। मैडम नहीं गबा दे। हाँ गो गो तू तू तू। सुंदर सा मुखड़ा है फूलों की जैसा, होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। हाँ, भऽ गेलै बढ़िया बढ़िया, हाँ, बड़ नीक गीत गेलकै, बड़ नीक। हम तऽ बजेबै। ताली मार ताली मार। हम नहीं बज लवली तू गो उठ। हम? हाँ तू बैस तू बैस तू उठ। कनी नीक गाना गबै छी मैडम। हाँ बढ़िया गो एकदम मन सरस्वती माता तू मनी जे। ताक दे रे पोठा। लवली। अरे कौन जोगिनिया जादू टारल साह दुबराय गइल रजब। हमरा कौन कहे। जोगिनिया जादू हमरा टारल कहे। साह हमरा कहे। दुबराय गइल चीर दे। रजब। हमरा के। आ चुप। तू गाबै छै से ठीक हो, वो छलै छै कैला ये नहीं है ना। मैडम हमर डांस हम सिखा देने छी। बस वाह वाला कहै छी तऽ नाचऽ लगै है। हम एकरा सिखा देने खाय ला छी। कहबै तऽ सुतऽ लगतै। चुप रे रे। ला ला आब कनका ध्यान दही पढ़ाई पर, आब भऽ गेल गीत सीत के लेसन खत्म। ला। हमरा I love letter दे। हमरा आई देले लव लेटर। देखियो मैडम हम झूठ नहीं कहै छी एक बजे। हैया देखियो मैडम या। तू ओकरा से लव करै छै? हाँ। हाँ। आ हमरा से नहीं कहै छी। तू एकरा से लव करै छै? हमरा से। नहीं। हाँ तो हटाओ एकरा मैडम, एकरा ए हटाओ। हमरा तो खाली है बात नहीं नहीं। ओका हटबी त ले तार। ए, तू तो हाँ हाँ हम करै छी ना। नहीं ना कर जा। ए, चुप चुप एकदम चुप। हम देखै छी हम फाइनल करै छी। हमरा से लव भैया। तू ला। देख हम के कहले लव मैडम पेट दुखाई हम जाइ छी घर। तू तोरा तो हम हम के कहले देख तो भगले था। ए तो बैस ना, हम पढ़ै छियौ ना। हमरा आगा में बचबे तऽ मारबे कर। अत बैस अत बैस अत बैस, चुप नहीं चुपचाप रह। हम पढ़ै छियौ कथी लिखने है से आ तीनू गोरा के एक एक के डिजाइन के लव लेटर हमर ई है। हमर हे पहले हम देलियै आब आगा में हमर है। ए सबके एक लिखने है त रुक। हमर डार्लिंग, हां हमरा हमर कहि स्वीट हार्ट, हमर जाने जिगर जाने तमन्ना जाने बाहर। हम छियै। ए हमरा कहलकै। ए साहब हमरा के कहलकै। आ हिंदी फिल्म बेसी देखै छी। हमर ले हिंदी फिल्म बेसी देखै छी। जाउ अकला कैले मारै छै माला के हमरा। चल मुंह बंद मुंह बंद। से एते प्रेम करै छी, एते प्रेम करै छी। क्या बाजी, क्या बाजी लिखने छी एते प्रेम? मैडम बर्दाश्त से फाजिल भगल मैडम। चुप बंठा बस। आब जे कोई बदले ना तो उ लाठी मुंह में कोच देबो, कह देलु। चुप पढ़ दे हमरा, सुन ना त कथि लिखना होते। तीनों गोरा के पता चल जाते उ ककरा से प्रेम करे है। हमरा लाज लगे। हाँ, अहाँ से हम एतेक प्रेम करै छी कि हमरा भूख नहीं लगी है खैला के बाद, नींद नहीं लगे है सुतला के बाद, आ प्यास नहीं लगे है पानी पीला के बाद। हमरा कहे आगे आ खा लेली, पी लेली, सुति रहली मन भर, आ कहै छै नहीं लगे है। देखिए अगाड़ी, हम अहाँ से एतेक लव करै छी, अहाँ हमर गुर्दा में अटक गेल छी, अतरी भुतरी में ओझरा गेल छी। अहाँके ओ अतरी भुतरी से निकालबै तऽ हमर जान चलि जायत, हमर जाने मन। आगे पिद्दी भर के छे नहीं आ एते बड़का बड़का बात आय। मैडम वो रहे हमरे लागी लिखने है माँ। हाँ, तेरी पितिया के है। ए मामला जे छै। देखिए, सब में सेम चीज लिखने। अगाड़ी पढ़ै छी। I love you जानू। हमरा कहलकै। हाँ, हमरा कहलकै। तोरा हमरा कहलकै। चील देबो छ कह दे। तोरा तऽ देख लेबो तार के। के ककरा कहली आय? हम पिपी के। हाँ। ई तोरा आबै ए एनर्जी, ई तोरा अपना हाथ से लेटर? हाँ, अपना हाथ से देलकै। हमरो देलकै, हमरा कहलकै हम दिल से बेसी चाहै छियौ। देखी, एकटा बात, हे भगवान, ई कोनो लिखे वाला बात है? आय कोई कथी? नीचा में कथी कहै? पानी रे। अहाँ के प्यार में, अहाँ के प्यार में हम एते पागल भऽ गेली, एते पागल भऽ गेली कि हमरा तन बदन में आगि लागै है। हाँ। अहाँ के हम एतेक माया करै छी कि अहाँ के कांख हाँ, हमरा कहे गन। ना मैडम, हमरा कहलकै। थाला। आगाड़ी बढ़ जाओ। अहाँ के कांख मरल कुत्ता जकाँ महकै है, तैयो हम बर्दाश्त कऽ के रहै छी। हाँ, ठेन तऽ नहि छितने लइए ना तऽ ओहि दिन गन हेलै तऽ। चुप न, चुप न रे कुत्ता। तैयो हम बर्दाश्त कऽ के रहै छी आ हंसैत रहै छी, बजैत रहै छी, कैला कि हम अहाँ से बहुते लव करै छी। लवली, I love you. वाह, तो ने। अहाँके यार कई कब तोरा तू कतऽ से सिखली गे? उ गाँव के छोड़ी। धिया पुता है, छोड़ दियौ ना। कतऽ गेलै? मैडम, एक गलती। गे। मैडम। ए एकरा ने मार झकै छियै जे कहि दै छी। एकरा कपार फोड़ दियौ, लेकिन एकरा नहीं मारू। हाँ, हमरा बलि मारू, जते मारे के तते। हमरा मालू, लेकिन हमर लव हल के नहि मालू। हे भगवान, एकटा नारी ओहि पर तीनटा बीमारी। गे माय गे, नहीं मैडम। हेतै एकरा। मैडम, एकरा हमरा दल बियाह कला दी। नहीं मैडम, हमरा लव लेटर देने छले हम। हाँ, तो बीच में जी। रुक रुक रुक, ओकर ओकर बियाह करे के हमर अधिकार है, ओकर घर के आदमी के। रुक तू सब बात तो रुक। हम ओकर ओकर गार्जियन के बजबै छी, उहे फाइनल करते, फिक्स करते केकरा दे लव करते, केकरा दे बियाह करते। चुप न, चुप न, तीनों चुप न। बस अत बस, अत बस। अहाँ गार्जियन छने राखऽ छै की? चुप न, चुप न। हम बैठ। मारे मुंह गरी तोरा घर बहु। हम फोन करै छी एकर। गार्जियन के सामने में प्यार झूठा छै दुनिया के। लवली, लेटर आई के है। यके बाद कर दे। आ त हमरा से प्यार कर। हेलो हेलो, हाँ, लवली के भाभी बाजै छियै? हाँ। अपनी चला। ये कनी ट्यूशन में आवता। हाँ, हम फूलो मैडम बाजै छी। हाँ। मारता। ए। आओ जल्दी, कनी इमरजेंसी भ आबै छी, आबै छी। जल्दी आओ। होतै। हम आके सिनेमा हॉल में फिल्म देख वाला जा। नमस्ते मैडम, नमस्ते। फिर गोर लगा दी भाभी। हे भगवान। जी। हे भगवान। हाथ पकड़ा, गोर लग, गोर लग। ए, छोड़ छोड़ छोड़। ई छै, ई छा सब बेवकूफ है की? छोड़, जा सिर पर बैठ, सिर पर बैठ। एहन कई विद्यार्थी रहलै या बैस, ओहिमे बैस। दिमाग नाम के चीज नहीं एक करती। हम एकटा एकटा बात अहाँ से कहऽ चाहै छी। हमर ई तीनटा विद्यार्थी अहाँके ननद से पहिले पढ़े, पहिले से। हाँ, पहिले से पढ़े। अहाँ देखबे करै छियै। हाँ। जहिया से अहाँके ननद अयलै, तहिया से ई सब तीनू के तीनू बिगड़ गेलै। पहिले हमर तीनू विद्यार्थी एते आज्ञाकारी छलै ना, कहिते सब चीज करै छलै। वो ना कहले कर छियै I love you ना। लेकिन जहिया से लवली आयल अहाँके ननद, तहिया से ई तीनू के की बीमारी धऽ देने है, ई तीनू पागल भेल। लवली, बैठू ना। ऐ, ऐ, चुप, चुप, चुप। देखू, तीनू के लव लेटर दे अहाँके ननद एक नंबर के खराब व्यक्ति। हमर विद्यार्थी सबके बिगाड़ में यही के ननद के हाथ है। हम कहि देली। तीनू के? हाँ, चुपचाप लऽ जाओ एकरा तऽ से। ओए, दिमाग दिमाग नाम के चीज नहीं अहाँके। ई तीनू के कैले लव लेटर देलियै? लोग लव लेटर एक गोरा के दे है ना। एकला दुनू वाला फाइल दियौ, हमर वाला के नहि। नहीं भाजी। चुप न, चुप ना, चुप। जल्दी बोलू, सच कथी है, जल्दी बोलू। मजाक के लिए हम, अप्रैल फूल। अप्रैल फूल? हाँ, ऊ छलै तऽ मजाक। ई लव के चक्कर में बिन फूल के फूल बना देली। ककरा ककरा बेवकूफ बनाबै छी ककरा? ओकरा नहीं मालियो ना भौजी, हमरा मारू ना। ये तो सदा हम अपन ना नहीं सही छी ना, अहाँ के सही छी। भौजी ओकरा मार के चोट लगे हमरा। अब तो ऐसे नहीं यार, देव गुरु को आइए तब जाओ तो बैठोगा। ई की छी? ई 3 दिन का की है, मजाक है? ना ई दूटा है ना, एकरा दुनू के देली, कल पिफी के दऽ दिए त नहीं देल के त हम अपने से पिफी के दे। हमरा लव कहले छियो। बा कते झूठी। I love you कहल के को। मतलब अहाँ पिफी से प्यार करै छी ना? ये तो ट्यूशन पढ़बै ले पठेना छी के प्यार करै ले हम की जान गेलिए ई के ना जया से आले त ऐसे हमर विद्यार्थी के पगला देलकै ई। तो अहाँ के पढ़ै लिखै के मन नहीं है ना? चलू हम जाइ छी माय बाबू के कहि दे ई लव लेटर का ऐसी की भौजी लव लेटर। चलू चीता का दिल मेरा। लइया के गलती भऽ गेलै, तीनू विद्यार्थी पर ध्यान दियौ। चीता ना का ध्यान है अपन ननद के समझाओ, जाइ छोरा बियाह करके पठा कुछो करू। हाय दिल टूट गया मैडम, दिल पहिल का प्यार हमर टूट गया, केना गेलै मैडम? रे उठ उठ। ज्वार प्यार चलते हमरा तो हमर दिल टूटे के चाही ना, तोर केना टूटता? रे सुन रे रे तू सब चुप अतर एमरा एमरा सुन, एकटा बात कहै छियौ। कथी? अखन पढ़ लिखे के समय हो, पढ़ लिख बढ़िया आदमी बन जो, प्यार त्यार करे के जमाना अखन तोरा सबके नहीं हो। पढ़ लिख के बड़का आदमी बन जेबे ने, 10टा छौड़ी पछाड़ी करते तोरा सबके, बुझले? तैयो लवली के प्यार चले है गो दिल पे पापा। लवली गेलै, लव लवली चाहती त एकेटा के देती ना, डायरेक्ट तोरा सबके केला देलको, तोरा सबके फुस लेलको। तू सब पढ़ लिख बढ़िया से रह आ बढ़िया घर में बियाह हो तोरा।